नमस्कार, हम पत्रकार राकेश चौधरी। आइ लेसन फर्स्टके जे हइ से पाँचो अङ्क लऽ कऽ आबि गेल छी। पहिलका लेसन जे हइ ओहिमे गूगल सर्चके अधिकसँ अधिक जे हइ से केना खोजी कार्यमे लगायल जाय या गूगलसँ केना जे हइ से विभिन्न फाइल सबके जे हइ से खोजी कयल जाय अध्ययनके लेल या कोनो जानकारीके लेल या कोनो अन्य कामके लेल। चारिटा अङ्कमे गूगलमे जे एंडके प्रयोग आओरके प्रयोग कऽ के आओर खास करिके जे हइ से आब कोनो चीजके ओहने ओहने नाम सब हइ दोसर दोसर लैंग्वेजमे ओहो कऽ सकै छी, नहि तऽ फरक परिवेशमे सेहो कऽ सकै छी। कोडके सर्च कऽ सकै छी। ओहिके बाद फाइल टाइप जे कोन वर्डके हइ कि एक्सेलके केहन खोजऽ चाहै छी से फाइल टाइप भऽ जेतै। ओहिके बाद स्कॉलरमे अहाँ गूगल स्कॉलर यूज कऽ सकै छी, जाहिमे विभिन्न रिसर्च पेपर सब रहै छै। ओहिके बाद जे हइ अहाँ एडवांस सर्च कऽ सकै छी। ओहिमे एडवांस सर्चमे की होइ छै, एकटा फॉर्म टाइपके रहै छै, फिलअप करबै तऽ बेसीसँ बेसी ओहीसँ जुड़ल अहाँके सर्च कऽ के देतै, जे झंझट नहि भेल, बेसी फाइल एके बेर नहि आयल। आइ अहाँ सबके गूगल अलर्टके बारेमे, गूगल जे हइ से अलर्ट की हइ आओर अलर्टके बारेमे अपने सबके जानकारी करायब, जेना एकर फायदा की हइ अपने सब देखबै। तऽ गूगलके जे अलर्ट देखा रहल छी, जेना गूगल गूगल अलर्टके एहिठाम गूगल जे हइ से अलर्टके औतै। खास करके गूगल अलर्ट की होइ छै, वेबसाइटमे कोनो ओहन जे हइ अहाँके जानकारी सब जे रखबै, जेना वेबसाइट सब या विभिन्न जगहसँ जे सूचना अगर इन्टरनेटमे गेलै तऽ जे फाइल अहाँ जोड़ने रहबै, जे फाइल अहाँ ऐड कयने रहबै अलर्टमे, ओहिसँ रिलेटेड डॉक्यूमेंट अहाँके पठौतै। जेना बहुत डॉक्यूमेंट सब अहाँ अपनो नाम राखि सकै छी, अहाँसँ जुड़ल कोनो डॉक्यूमेंट सब होतै तऽ अहाँके ईमेलमे ओ फॉरवर्ड करतै। जेना कोविड जे हइ से एहिमे अहाँ प्रोविंस 2 से रिलेटेड डॉक्यूमेंट सब अहाँ चाही तऽ प्रोविंस 2 अहाँ क्लिक करबै, ओहिसँ जुड़ल जते डॉक्यूमेंट सब हइ अहाँके जे हइ, जेना अभी प्रोविंस 2 लिख लिअ तऽ अहाँके प्रोविंस 2 गवर्नमेंटमे लॉकडाउन मेजर्स जे अभीके फिलहाल जते हइ वहाँके डॉक्यूमेंट सब अहाँके फटाफट अहाँके देखाबे पड़तै। प्रोविंस 2 से रिलेटेड जते डॉक्यूमेंट सब हइ, न्यूज सब हइ या जे अलर्टमे जखने इंटरनेटके माध्यममे जे जे जतै प्रोविंस 2 लिखल अहाँके ओ तत्काल अहाँके अलर्ट ओ अहाँके देखतै कि एहन आ गेलै। जेना हम प्रोविंस 2 आब क्रिएट अलर्टमे कऽ देलियै आओर हम बना लेने छियै एहिसँ पहिने ही, ताहि लेल जे हइ से ईमेल नहि मङ्गै छै, अहाँके ईमेल मङ्गतै। हमर एहिठाम अभी जे हइ से खुलल हइ ईमेल, ताहि लेल नहि माँगि रहल हइ। हम अपने सबके जे हइ क्रोममे एक बेर देखबै छी। क्रोमसँ हालाँकि हमर जे हइ से फाइल पहिनहिसँ खुलल रहलै, ताहि लेल अपनेके जे हइ से जानकारी कराबैमे एक बेर क्रोममे यूज करै छी। कहीं क्रोममे जे फाइल नहि खुलल होतै तऽ अपने सबके एहिमे हम देखायब। गूगल गूगल तऽ छैहे एहिठाम। गूगल अलर्ट्स जे है ओहिमे भेलियै, जेना गूगल क्रिएट एन अलर्ट मे जेबै या गूगल अलर्ट जे जेबै या मोनिटर करबै, अहाँके क्रिएट केना करबै ओहिके बारेमे एहिमे देने है की करबै। गूगल अलर्टमे जेबै, क्रिएट करबै। की राखऽ चाहै छी, जेना प्रोविंस 2 राखऽ चाहै छी तऽ प्रोविंस प्रोविंस 2 रखबै। ओहिके बाद कहाँ ई जे है से अतै न्यूज सब अपडेट सब प्रोविंस 2 के, तऽ कोन ईमेलमे अहाँ एहिमे क्रिएट अलर्टके ईमेल अहाँ जे राखऽके से ईमेल एहिमे अहाँ राखि सकै छियै अहाँ अपन नामसँ। एहिमे ऑप्शन सब सेहो है, जेना केना चाही, जेनाकि एटमोस्ट भरि दिनमे जे है से एक बेर चाही, या जखन होतै तखन चाही, या हफ्तामे एक दिन चाही। अहाँ एहिठामसँ चूज कऽ सकै छी सोर्स ऑटोमेटिक या न्यूज ब्लॉग की चाही से अहाँके एहिमे अहाँ बुक जे चीज है, वीडियो, लैंग्वेज, जे लैंग्वेज अहाँ यूज करबै लैंग्वेज, आओर कोन रिलेशन, जेना नेपालके मात्रे करबै तऽ नेपालके होतै, एनी रीजनके करबै तऽ होल वर्ल्ड लेवलके, how many only the best result चाही कि जते सब चाही, फिल्टर करके पठेतै कि पूरे पठेतै। तऽ अहाँ एहि हिसाबसँ जे है सर्च कऽ सकै छी आओर अहाँके ईमेल पठेतै ओ अहाँके जे है कोनो जखन मैसेज सब होतै तऽ अहाँके ओ जे है से ईमेल सब जे है से अहाँके पठाबैत रहतै। ओहिमे से जेना अलर्ट अहाँके हम एकटा देखबै छी जे हमरामे आयल है अलर्ट, अहाँके चेक करबै तऽ देखियौ नेपाल कोविड-19 से रिलेटेड जते है जे अहाँके सभे अपडेट सब हमरा ईमेलमे आबि गेल है। ताहि लेल ई पाँचम अंक अपने सबके बहुत ज़्यादा महत्वपूर्ण जे है से बात छै। आओर ई गूगलके लेसन फर्स्टके 5टा जे है से एकटा लेसनके पैराग्राफ कहि सकै छियै। 5टा पैराग्राफमे जे है से एकरा बतेली 5टा चीजके बारेमे। आओर ई गूगल अपनेमे बहुत बड़का चीज है, एहिमे बहुत चीज है जे अहाँ प्रयोग करबै अखन तत्काल। आओर अपने सबके कोनो आओर विशेष जानकारी चाही तऽ अपने सब मैसेज पठेबै तऽ हम ओहिके बारेमे देखबै। हम अभ्यास कऽ रहल छी तऽ अपने सबके बढ़िआँसँ बढ़िआँ हम जे है से अपने सबके जानकारी कराइ देब। नमस्कार, धन्यवाद। अपने सब वीडियो देखू, कोनो समस्या होतै तऽ हमरा जरूर करब। धन्यवाद, नमस्कार।